आउ हम सब टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत कार्यक्रम असक इजोत देख रहल छी। यह एकटा सुनियोजित रूप सँ बाइबल के पुस्तक के अध्ययन अछि जाहि में एहन बहुत सँ सवाल के जवाब देवल जाय अछि, जेना कि 1 परमेश्वर के छथि, 2 की परमेश्वर सचमुच में हमरा सब के परवाह रखै छथि, 3 परमेश्वर के हमरा जीवन के प्रति की इच्छा छनि। ई बात के कृपया देखू आ सुनू जाहिसँ परमेश्वर अहाँके ज्योति बनल रहै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर और हम अहाँके अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ पवित्र अनुग्रहकारी नाम से कऽ रहल छी। मात्र पुरोहिते सब ने मुदा आर दोसरो सब लोकक सुनियोजित कयल गेलनि जे सब अब ओहि स्थान पर परिष्कारक हेतु जाय पर छलाह और जे सब रक्षा काजक हेतु नियुक्त हुआ वाला छलाह। अध्याय 26 में हमरा सब देखब जे दाऊद एहि सबटा काजक सुनियोजित रीति से कऽ रहल छलाह। आ फेर द्वारपालक दल ई छल, कोरिहोक मेड़ में से आ मसेलेयमहक जे कोरक पुत और आसापक संतान में से रहैत ओ हुनके में से नियुक्त कऽ देलनि। एहि बातक अहाँ एक पद में देख सकैत छी। ओ सब एहि तरह अपन विभाजित छलाह आ ओ सब लोग अपन अपन सेवकाई में लागि गेलाह, अर्थात सब गोटे के काज बांटि देवल गेलनि आ सब केओ अपन अपन काज में भिड़ गेलाह आर बहुत लोकक सामानक रक्षार्थ ओहिठाम नियुक्त करबाक रहनि आ बहुत रक्षकक काज रहनि आ 24 घंटा फाटकक लग पहरादारी करनाइ। ओ सब ई छोट आ ई पैघ अपन अपन पितरक घरानाक अनुसार एक एक फाटकक लेल चिट्ठी डाललखिन। एहि बातक अहाँ पहिल इतिहासक पोथी तकर 26 अध्याय के 13 पद में देख सकैत छी। आ समस्त फाटक पर पहरेदार नियुक्त कयल गेलाह। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक भक्त दाऊद सबके नियुक्त कऽ रहल छथि जाहिसँ हुनक पुतके हुनका बाद कोनो तकलीफ नहि होइन। अर्थात अहाँ एना बाजि सकैत छी कि दाऊद एहि संसारसँ विदा होइसँ पूर्व राजाके समस्त काजक खूब सुनियोजित ढंगसँ परिलक्षित कऽ दैत छथि। तकरा बाद हमरा लोकनि देखैत छी कि खजांचीक नियुक्ति आ एकटा खजांचीक नियुक्ति कयल गेल जे मंदिरक खर्चाक हिसाब किताब रखताह आ हुनका अपन रिपोर्ट बनेबाक छनि। आ पुनः लेवीमे सँ अहियाह आ परमेश्वरक भवन और पवित्र कयल गेल वस्तुक दानक भंडारक अधिकारी नियुक्त भेलाह। एहि बातक अहाँ 20 पद में देख सकै छी। खजांची अछि जतेक मंदिरक सामान आ पाइ कौड़ी के हिसाब किताब करनाइ आ एहि द्वारा हुनका सभक नियुक्ति कयल गेलनि जाहिसँ मंदिर में जे पाइ कौड़ी आबैत अछि तकर हिसाब किताब राजाक लग पहुँचैक। आ यैह सुलोमतक अपन भाय समेत ओ सब पवित्र कयल गेल वस्तुक भंडारक अधिकारी छलाह जे राजा दाऊदक पितरक घरानाक मुख मुख पुरखक ऊपर एहिठाम सहस्रपति आ शतपति आ मुखिया आ सेनापति आ पवित्र कयने छलाह। पहिल इतिहासक पोथी तकर 26 अध्यायक 26 पद में अहाँ एहि बातक देख सकैत छी। आ जे लूट लड़ाई में से मिलैत रहैक ओहिमे सँ ओ यहोवाक भवनक दृढ़ करबाक लेल किछु पवित्र कयल गेलथि। मुदा सामुएल जतेक दर्शी कीसक पूत साउल, नेरक पूत अबनेर और यरूयाहक पूत योआब पवित्र कयने रहैत और जे किछु ओ केओ पवित्र कयने रहैत ओ सब सलोमोतक और हुनक भाइक अधिकार में रहनि। एहि बातक अहाँ 28 पद में देख सकैत छी। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वरक काजक कतेक नीक रीति से दाऊद खूब संजकित कऽ दैत छथि, अर्थात संयमित कऽ दैत छथिन, जाहिसँ हुनका बाद अर्थात हुनक एहिठामसँ विदा भेलाक बाद हुनक पूत सुलेमानक कोनो तकलीफ नहि हुए प्रभुक मंदिर बनाबे में। लेवी सब न्यायी छलाह। अहाँ देखियौ हुनका सभक राजक काजक कतेक नीक रीतिसँ ओ स्थापित कऽ देलनि। एकर अर्थ यह लिख लैत अछि कि राजा दाऊद सही अर्थमे राजा छलाह आ परमेश्वर हुनका एहि बातक ज्ञान बुद्धि देने रहनि कि ओ परमेश्वरक काजक खूब सुनियोजित कऽ कऽ अपन लोकक लेल खूब नीक बाटक खोजि देक, अर्थात सरकारी योजनाक अनुसार काज करबाक रहनि। प्रभुक यैह हार्दिक इच्छा सेहो रहनि जे ओ सब सत्य रूपेँ राज करैक आ मिलापवला तम्बू आ छावनीक ठीक मध्यमे रहैत रहैक आ पुरोहित प्रत्येक बातक निर्णय परमेश्वरक सन्मुखमे स्वयं लैत रहैत। मुदा ई बात सब असफल भऽ गेलैक, कारण छल लेबी सब अपन अपन काजमे असफल भऽ गेलाह, तैं परमेश्वर सब न्यायोक नियुक्त कयने रहथि। एहि बातक हमरा लोकनि न्यायोक पोथीक अध्ययनक कालमे सीख चुकलहुँ हेँ। एना तऽ अखन धरि इस्राएली सब पुरोहितक श्रेणीमे आबि गेल छलाह आ दाऊद चाहैत रहै जे इस्राएली सब परमेश्वरक अगुवाईमे आगाँ बढ़ैक। इस्राएलीक गिनती अर्थात पितरक घरानाक मुख्य मुख्य पुरखक आ सहस्रपतिक आ शतपतिक आर हुनक सरदारक गिनती जे बरख भरक मासक उपस्थिति होयबाक आर छुट्टी पाबै वलाक दलक सब विषयक राजाक सेवा टहल करैत छलाह। एक रक्षक दलमे 24,000 लोक रहथि। एहि बातक अहाँ एक पदमे देख सकैत छी। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि 12टा सेना नायक बा सरदारक नियुक्त कयल गेलनि जे प्रत्येक एक एक मासक सेवा करबाक रहनि, अर्थात एहि तरह कोनो के विशेष भार नहि पड़ैक। एहि रीतिसँ हमरा लोकनि देखैत छी कि राजा दाऊद कतेक नीक रीतिसँ अपन राजक प्रतिष्ठित कऽ रहल छथि आ इसराइली गोत्रक अधिकारी रहथि, अर्थात रूबेनियोक प्रधान जिक्रीक पुत एलियाजर, सिमोनोसँ माकाक पुत सपन्यात्याह। एहि बातक अहाँ 27 अध्याय के 16 पद में देख सकैत छी। एक बेर एहि पर और देखब। आ इसराइलीक गोत्रक अधिकारी रहत, अर्थात रूबेनियोक प्रधान जकरीक पुत एलियाजर, सिमोनियो सँ माकाक पुत सपतन्याह। आ प्रत्येक प्रजाति सँ एक एक लोकक, जाहिसँ प्रत्येक प्रजातिक एक एक राजकुमारक होइते। आब एहिठाम हमरा लोकनि देखै छी जे दाऊद अपन पिताक आज्ञाक अनुसार, व्यवस्थाक आज्ञाक अनुसार परमेश्वरक नजरीमे उचित काज कऽ रहल छथि, जाहिसँ प्रभुक कोनो तरहक तामस दाऊदक प्रति नहि उठेन। मुदा दाऊद हुनक गिनती 20 बरखक अवस्थासँ छोटका कऽ नहि करौने रहथि, किएक तऽ यहोवा इसराइलक गिनती सरंगक ताराक समान बढ़ेबाक हेतु बाजने रहथि। एहि बातक हमरा लोकनि उत्पत्ति के पोथी में देख चुकल छी, जतऽ इब्राहिम से पिता परमेश्वर बाजने रहथि कि अहाँ अंगना में निकलि कऽ आउ आ ऊपर सरंग में ताकियौ। जहन ओ ताकलनि कहलनि कि अहाँ ताराके देखै छी? ओ कहलनि जे हँ। तऽ की अहाँ ताराके गिनती कऽ सकैत छी, सरंगक ताराके? ओ कहलनि कि नहि। तैं पिता परमेश्वर कहलनि कि हम अहाँक संतानक गिनती एतबे कऽ देब जकर गिनती अहाँ नहि कऽ सकैत छी। पहिल इतिहासक पोथी एहि बातक सेहो पुष्टि करैत अछि, तकरा अहाँ एहिठाम 27 अध्याय के 23 पद में देख रहल छी। एहि तरह अहाँ बाजि सकलहुँ कि पिता परमेश्वर अपन काज में बड्ड विश्वास योग्य छथि, मुदा हमरो सभक ई काज अछि कि हमरा सब सेहो प्रभुक संगे विश्वास योग्यताक साथ रहिएक। दाऊद प्रजाके गिनती कयने रहथि, कारण रहनि हुनक विश्वासक कम भऽ गेल रहनि। मुदा प्रभु बाजने रहत जे अहाँ हमरा ऊपर विश्वास करब आ समस्त आवश्यकता हम अहाँके पूरा करब। आ अध्याय 27 अंत दाऊदक निजी संपत्तिके रक्षाकर्मीके नियुक्तिसँ होइत अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि दाऊद कतेक नीक रीतिसँ अपन ओहि सनेसक लोकक दऽ रहल छथि, अर्थात अपन लोकक दऽ रहल छथि, जाहिसँ हुनका एहिठामसँ विदा भेलाके बाद ओ सब परमेश्वरक संगे रहैक। आ दाऊदक समापन संदेश हमरा लोकनि एहिठाम सुनैत छी। आ पछिला इतिहासक दुनू अध्यायमे दाऊद समस्त इसराइलीक अगुआके जौर करैत छथि। ई एकटा महान सभा छल, किएक तऽ ओ अब अपन जीवनक आखिरी पड़ाव पर आबि गेल छथि। अब ओ सुलेमानक आ इसराइलक आखिरी चुनौतीके समाद दऽ रहल छथि। बा एहिठाम अहाँ बाजि सकैत छी कि एहि पदक हमरा लोकनि दोसर शब्दमे सेहो बाजि सकैत छी कि ओ अपन इसराइलीक बा अपन पूत सभक आखिरी चुनौतीके समाद अर्थात दऽ रहल छथि। एहि बातक आज्ञा बता रहल छथि कि हमरा बाद अहाँके कोना रहबाक अछि। जँ आओर सरल भाषामे बाजी तऽ हमरा लोकनि एना बुझि सकै छी कि आब दाऊद अपन लोकक आखिरी संदेश दऽ रहल छथि कि हमरा बाद अहाँ सब कोना रहब। तहन अहाँ बाजि सकैत छी कि दाऊदक अंतिम सभा और हुनक मृत्यु। अब दाऊदक इसराइलक समस्त हाकिमक अर्थात गोत्रक हाकिमक आ राजाक आ रहुलाक दलक हाकिमक आ सहस्रपतिक आ शतपतिक आ राजाक और हुनक पुतक आ एहिठाम देखै छी हमरा सब पशुमाही समस्त धनक अगुआके यरूशलेममे बजौलखिन। एहि बातक अहाँ 28 अध्याय के एक पद में देख सकै छी। ओ सब लोक छलाह जिनका ऊपर देशक अगुवाई के भार रहनि। हमर मित्रवर एहिठाम दाऊद मुख्य मुख्य व्यक्ति के बजा रहल छथि, किएक तऽ ओ सब लोक जे छलाह ओ अगुआ छलाह आ हुनका हाथ में अपन अपन प्रदेशक के अधिकार रहनि आ ओ सब महान काज करऽ वाला लोक रहथि। पद 2 में राजा दाऊद ठाढ़ भऽ कऽ अपन प्रजा लोकक कहैत छथि जे हमर तऽ ई इच्छा छल जे हम प्रभुक वाचाक संदूकक लेल एकटा भवन बनाबी, मुदा हम नहि बना सकलहुँ हेँ, किएक तऽ प्रभु नहि चाहैत छलखिन। एहिठाम दाऊद एहि बातक स्वीकार कऽ रहल छथि कि ओ प्रभुक मंदिर बनेबाके इच्छा तऽ राखैत रहथि, मुदा ओ नहि बना सकलखिन, किएक तऽ इच्छा प्रभुक नहि रहनि कि हम मंदिरक बनाबियै। मुदा परमेश्वर हमरासँ कहलनि, अहाँ अपन प्रभुक नामक भवन नहि बना सकब, किएक तऽ अहाँ शुद्ध करऽ वाला छलहुँ हेँ आ शोणित बहुने सेहो थिकहुँ हेँ। एहि बातक हमरा लोकनि पहिल इतिहासक पोथी तकर 28 अध्याय आ तकर तेसर पदमे देखैत छी। तहन आउ एहि तेसर पदक हमरा लोकनि अहाँक संगे देखब। मुदा परमेश्वर हमरासँ कहलनि, अहाँ अपन प्रभुक नामक भवनक नहि बना सकब, किएक तऽ अहाँ शुद्ध करऽ वाला छलहुँ हेँ आ शोणित बहुने सेहो छलहुँ हेँ। एहिठाम दाऊद बड़ स्पष्ट भऽ कऽ अपन प्रजाक सन्मुखमे एहि सबटा बातक बता दैत छथि जे बात प्रभु हुनका बतौने रहथि कि कोन कारणे अहाँ भवन नहि बना सकैत छी, जाहिसँ हुनक प्रजा शोणित बहाबैवला नहि मुदा शुद्ध रहऽवला रहैक आ युद्ध ओ नहि करे, किएक तऽ या दाऊदके एहि द्वारा भवन बनाबैके अवसर नहि भेटलनि, किएक तऽ ओ युद्ध करऽवला आर शोणित बहाबैवला छलाह। मंदिर निर्माणक योजना। तहन दाऊद अपन पुत सुलेमानक मंदिरक ओसराक कोठली में भंडारक अटारी भीतरी कोठली और प्रायश्चित स्थानक ढकनाक नमूना कोना कऽ बनतैक ओ सबटा हुनका देखा देलनि। एहि तरह अहाँ बाजि सकैत छी कि दाऊद मुख्य रूपे एहि मंदिरक निर्माता छथि। तैं बहुत विद्वान सब कहै छथिन कि एहि भवनक निर्माता तऽ दाऊदे रहथि, कारण सबटा काज कऽ कऽ दाऊद एहि संसारसँ विदा भेल छलाह, मुदा हुनक पुत खाली ओहि मंदिरक बनबा देलखिन आ सबटा बातक इंतजाम ओ कऽ कऽ एहि संसारसँ विदा भेल रहथि। आर प्रभुक भवनक अंगना आर चारू दिशक कोठली आर परमेश्वरक भवन आर पवित्र कैल वस्तुक भंडार, जे एहिठाम नमूना परमेश्वरक आत्माक प्रेरणा से जे हुनका भेटल रहनि ओ सब ओ दऽ देलनि। आ फेर याचक और लेवीय के दल आर प्रभुक भवनक सेवाक सब काम आर प्रभुक भवनक सेवाक सब सामान। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जे बात लेवीय के भेटल रहनि, अर्थात जाहि बातक अधिकार लेवी के रहनि, दाऊद कहलनि कि एहि बातक अधिकार हुनका लग अहाँ रह देबैक, तकरा अहाँ नहि छीनबैक। एहि बातक अहाँ 28 अध्याय के 11 पद से लऽ कऽ 13 पद में देख सकैत छी। जेना मूसा मिलाप वाला तंबूक योजना आ तकर प्रारूपक बतौने छथि, ओही तरह दाऊद मंदिरक प्रारूप सुलेमानक बतौने रहथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि दाऊद अपन ओहि बातसँ अर्थात पवित्र आत्माक सहायतासँ मंदिर कोना कऽ बनतैक आ कतऽ की रहतैक, ओहि सबटा बातक योजना ओ बना कऽ अपन पुत सुलेमानक बना देलखिन बा एना कहियो हुनका बता देलखिन। मंदिरक लेल प्रबंध। अब हमरा सब अध्याय 29 में आबि गेल छी आ प्रभाव अर्थात झुकाव मंदिरसँ हटि कऽ राजाक ऊपर आबि जाइत अछि। दाऊदक मोन में रहनि जे राजाक अधिकार आ मुख में केंद्र बिंदु प्रभुक मंदिरे रहैक। एहिठाम ध्यान दियौ कि दाऊदक झुकाव ई रहनि कि मंदिरे ओहि राजाक अर्थात इसराइली राजा के केंद्र बिंदु बनि जाय। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि दाऊदक मोन कतेक पवित्र रहनि। ओ चाहैत छलाह कि जे परमेश्वरक मंदिर संपूर्ण इसराइली राष्ट्र के केंद्र बिंदु बनि कऽ रहैक। ई दाऊदक जिंदगीक अंतिम संदेश छल जे ओ अपन प्रजाके देने रहथि। अहाँके स्मरण होइत जे जहन याकूब मुएत छलाह ओ अपन सबटा पुतहके अपना लग बजा कऽ एहि तरहे समाद संदेश देने छलखिन। आ जहन मूसा अपन जीवनक आखिरी पड़ाव पर पहुँचलाह, हुनको लग समस्त प्रजातिक लोक अर्थात बाहरो प्रजातिक लोक आबि कऽ हुनकासँ किछु सिखलाह, किएक तऽ ई इच्छा हुनको रहनि। एहि तरह एहिठाम हमरा लोकनि दाऊदक देखैत छी कि एकटा परमेश्वरक नीक पुतक जकाँ, एकटा परमेश्वरक नीक भक्तक जकाँ ओ काज कऽ रहल छथि। आब हमरा सब एहि पोथीके आखिरी प्रभागमे छी। तहन अहाँ देखलहुँ हँ, आगाँ देखू, हुनका लग किछु नहि किछु रहनि। आब दाऊदक लग अपन प्रजाके हेतु किछु संदेश छनि। आ फेर राजा दाऊद समस्त सभाके कहलनि, हमर पुत्र सुलेमान सुकुमार लड़का छथि आर मात्र परमेश्वर हुनके चुनने छनि। काज तऽ बड भारी अछि, किएक तऽ ई भवन मनुखक लेल नहि मुदा परमेश्वरक लेल बनत। एहिठाम दाऊदक मनसाक अहाँ देखियौ, हुनक मनसा कतेक पवित्र छनि आ परमेश्वरक प्रेमक प्रति हुनक मन कतेक ललायित छनि। एहि पदक हम एक बेर आर अहाँके लेल पढ़ैत छी। आ फेर राजा दाऊद समस्त सभाके कहलनि, हमर पुत सुलेमान सुकुमार लड़का छथि आर मात्र परमेश्वर हुनका चुने रहथि। काज तऽ बड भारी अछि, किएक तऽ ई भवन मनुखक लेल नहि मुदा प्रभु परमेश्वरक लेल बनत। आ जहन दाऊद सुलेमानक युवा सुकुमार कहैत छथि, ओ बड सामान्य आ अनुभवविहीन छथि। दाऊद बड अनुभवी छलाह, एना तो बड उत्साहित लोक सेहो छलाह। ओ सुलेमानक बातक मुखमे बता रहल छथि कि जाहिसँ सुलेमान सेहो उत्साहित भऽ कऽ परमेश्वरक भवनक जल्दीसँ जल्दी बना देक। ई इच्छा हुनक आंतरिक रहनि। एहि बातक ओ अपना जिंदगीके कालमे देखऽ चाहैत रहथिन। दाऊद कहैत छथि कि हम अपन बड मेहनतसँ प्रभुक भवनक बनेबाक लेल सामान जुटेने रहौं। बहुत राजा सब अपन अपन बातक आ अपन अपन हिसाबसँ उनका सामान पठौने रहथि आ ई हुनक अपन सम्पत्ति रहनि। दाऊद अपन जीवनक एकटा उदाहरणक रूपमे प्रयुक्त करैत छथि आ हुनक देबऽवला कोनो तरहक झुकाव पर सार्थक नहि भऽ रहल छथि। एहिठाम दाऊद ओहि बातक बताबैत छथिन जाहिसँ हमरो लोकनि सीख सकैत छी कि मनुख जातिके जँ प्रभुसँ सत्य रूपे लगाव भऽ जाइत अछि तऽ प्रभु हुनकासँ कतेक प्रेम करैत छथि। पाँचमे हमरा लोकनि देखै छी बखान देवल गेल अछि कि ओ लोकक दिससँ एकटा महान जिम्मेवारी हुनका ऊपर दऽ देने रहथि। एहिठाम दाऊद कहैत छथि कि हम अपन सुकुमार पुतक ऊपर महान जिम्मेवारी दऽ रहल छी, किएक तऽ परमेश्वरक इच्छा अछि, हमर इच्छा नहि। किएक तऽ जँ पवित्र पोथीके आओर गंभीरताके साथ देखबै, आइ पदक देखबै, तऽ बहुत विद्वान सब कहैत छथि कि दाऊदक इच्छा नहि रहनि कि सुलेमान राजा बनेक, किएक तऽ बड्ड सुकुमार, पवित्र हृदय आ शान्त प्रकृतिके लोक रहथि। तै दाऊद नहि चाहैत रहथि कि सुलेमान ओतक राजा बनेक, अर्थात इसराइलक राजा बनेक। मुदा प्रभुक इच्छाक ओ सर्वोपरि मानलखिन आ तकरा शिरोधार्य कऽ कऽ हुनका राजा नियुक्त कऽ देलनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक पवित्र इच्छा हुनका जिंदगीमे बेर बेर एहिठाम पूर्ण होइत अछि। आब एहिठाम हमरा लोकनि दाऊदक अंतिम प्रार्थनाक दिस देखब। दाऊदक अंतिम प्रार्थनाक विषयमे एहिठाम 11 पदसँ बतायल गेल छैक आ दाऊद एहिठाम अपन अंतिम प्रार्थना करैत छथि। अंतिम प्रार्थनासँ हमर अर्थ इएह अछि कि दाऊद अब एहि संसारसँ विदा हुअ पर छथि, तेँ ओ अंतिम प्रार्थना कऽ रहल छथिन। तहन दाऊद सम्पूर्ण सभाक सन्मुखमे प्रभुके धन्यवाद कहलनि और दाऊद कहलनि, हे प्रभु, हे हमर मूल पुरुष इसराइलक परमेश्वर, अनादिकालसँ लऽ कऽ अनंत काल धरि अहाँ धन्य छी। हे प्रभु, महिमा, पराक्रम, शोभा, सामर्थ्य और वैभव अहींक अछि, किएक तऽ सरंग और पृथ्वी पर जे किछु अछि से तऽ अहींक अछि। हे प्रभु राजा, अहींक अछि। एहि तरह दाऊद प्रार्थना करैत छथि। अहूँ आखिरी बातक हमरा लोकनि देखब एहि पदके, और अहाँ सभक ऊपर महान और मुख ठहरलहुँ हैं। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि दाऊद अपन आखिरी प्रार्थनामे प्रभुके महान आ हुनक बड़ाई करैत छथि आ कोनो सांसारिक वस्तुक मांग हुनकासँ नहि करैत छथिन। एहि तरह अहाँ बाजि सकैत छी कि एहिसँ बेसी पवित्र आर कोनो दोसर प्रार्थनाक विधि नहि भऽ सकैछ। दाऊद बड प्रसिद्ध भऽ गेल छलाह, एहिमे कोनो शक नहि, मुदा एहि प्रसिद्धिमे ओ स्वयंके कहियो नहि बिसरलाह कि ओ के थिकाह। हुनका स्मरण रहनि कि प्रभु हिनका बड छोट आदमीसँ, एकटा नेन्हासँ एकटा महान राजाके रूपमे प्रतिष्ठित कऽ देलनि। ते दाऊद अपन अंतिम प्रार्थना में प्रभु से कहैत छथि कि अहाँक करुणा सदाकालक अछि। अहाँक स्मरण होइत जहन प्रभु यीशु मसीह हुनक शिष्य सब कहलनि जे हे प्रभु, हमरा प्रार्थना करबाक लेल सिखाउ। प्रभु हुनका सभक प्रार्थना करबाक लेल सिखौलथि आ राजा दाऊद एहि बातक अहाँक लेल वा हमरा लेल एहि बातक एहिठाम राखि रहल छथि जे हमरा सब कोना प्रभुसँ प्रार्थना करी आ एहि बातक प्रभु यीशु मसीह सेहो अपन शिष्य सभक सिखौने रहथि, जाहि बातक हमरा लोकनि मत्तीक रचल सुसमाचार तकर 5 अध्याय में देखैत छी। जहन प्रभु अहाँसँ प्रेम राखैत छथि तऽ अहाँसँ बढ़ि के कऽ सकैत छथि, किएक तऽ ई शक्ति केकरो दुनियाके नहि छनि कि जहन प्रभु अहाँके संगे छथि तऽ आर केओ दोसर अहाँके संगे भऽ सकैत अछि। आ लोक सब प्रभुके धन्यवाद देलनि और प्रभुके लेल होम बलि चढ़ौलथि आ ओ सब सुलेमानक राजा बना देलनि आ ओ सब दाऊदक पूत सुलेमानक दोसर बेर राजा ठहरा कऽ प्रभुके दिससँ प्रार्थना होयबाक लेल हुनका और याचकक होयबाक लेल ओहिठाम सदोकक अभिषेक कयलथि। तहन सुलेमान अपन पिता दाऊदक स्थान पर राजा नियुक्त भऽ गेलाह आ प्रभुक देवल सिंहासन पर विराजमान हुअ लगलाह और भाग्यमान भेलाह और इसराइल हुनक अधीन में आबि गेलनि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि प्रभुक ओ सुकुमार पूत अब राजाक रूप में प्रतिष्ठित भऽ गेलाह, किएक तऽ प्रभुक इच्छा रहनि आ ई सिद्ध इच्छा हुनका जिंदगी में पूर्ण भेलनि, अर्थात सुलेमानक जिंदगी में ई बात पूर्ण होइत अछि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम 29 अध्याय के 22 आ 23 पद में देखैत छी। सुलेमानक राज्य राजा भेलाक बाद ओ अर्थात इसराइलक राष्ट्र एकत्रित भऽ गेलैक आ दाऊदक मृत्युसँ पूर्व हुनक सभाक लेल एकटा नीक राजा नियुक्त कऽ देने रहथि। राजा दाऊदक मृत्यु तकरा बाद भऽ जाइत अछि। 26 पदसँ लऽ कऽ 28 पद धरि अहाँ राजा दाऊदक मृत्युक विषयमे देखैत छी। 28 पदमे बड स्पष्टताक साथ एहि बातक बखान कयल गेल अछि। और ओ पूर्ण बुढ़ापाक अवस्थामे आबि कऽ आब धन धान्य और वैभवसँ भरपूर भऽ कऽ अपन पुरखाक संगे सुति गेलाह आ हुनका मठ दाऊद नगरमे देवल गेलनि। एहि बातक हमरा लोकनि बखान देखैत छी एहिठाम 28 पदमे। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ तकरा अहाँ ओहिठाम देख सकैत छी। और ओ पूर्ण बुढ़ापाक अवस्थामे आबि कऽ आ धन आ वैभवक मनमाना भोगि कऽ मरि गेलाह और हुनक पुत्र सुलेमान हुनका स्थान पर राजा भेलाह। एहि तरह एहिठाम 28 पदमे एहि बातक अभिव्यक्ति कयल गेल अछि। एतऽ हमरा लोकनि देखैत छी कि राजा दाऊदक मृत्यु भऽ जाइत छनि, अर्थात ओ प्रभुक संगे जाकऽ मिल जाइत छथि। एहि तरह प्रभुक मुक्ति हुनका जिंदगीमे भेटलनि आ प्रभुक भक्ति सेहो हुनका जिंदगीमे भेटलनि। हमरा लोकनि अब एहि पोथीके दिनक समाप्त कऽ रहल छी आ दोसर दिन हमरा लोकनि दोसर इतिहासक पोथीके अध्ययन आरम्भ करब। यीशुक प्रेम सैद घड़ी अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।